ले ना धो ना हाल हाल गोर हाथ। ए, कते जोर पानि छै। ठंडा है तो ठंडा पानी है तो अच्छा है। सुन ना, दम पूजा? तो नहीं है। पूजा बड़ा त कथी करै तोर गइस ना? कहाँ धुआइ छै भैया? कल सुख सुख जाइ छौ यार। त देखै छी दमकल बिगड़ले छौ, दमकल के सामान लेल जाइ छी बजार, बुझली ना? हाँ भैया। सब दिन तोर कते कल पेलबी। ठीक छौ तो जा ना तो लई है सामान सब। तोर सामान कुछ घटल छौ? ना नहीं नहीं किछो भैया। घटल छौ हमरा सबके। ले त घरे में रहे। होते जा। ले हम जाइ छी आ बजार। सबेरे चल अइहा। एते त हम तुरंत आबो सामान लाके। ले गेलो धो। चलाना। चलाना कथी देखी ना कते कते पानि निकलैये। सारी सारी पानि। कते देर से धोइ छै तो। अइले भए गेल, तू धो ने। हम नहीं धोबो, हम धोइ लिए। कहलकुआ कथी भैया? कथी? कथी कहलकुआ? कहलको घरे में रहलो, कत कहलको? तो कथी कर छियै जब बैठी ना तो यहाँ नहीं मत छोड़िए ढील तकी ना तो। कतेक तोरा ढील रहै छौ गे, हरदम खाली ढील। हमरा बात नहीं कर, तोरे में के पटल से नहीं कह, ई हीरोइन बनै छै ज्यादा। तो तोरे खाली सब दिन ताके ताके तो हमरा हाथ दुखा गेल जाइ। एगो बात कहियो गे आंचल? हां दीदी। भैया के बाजार से आबे दहे आ तब अपना सब कह भैया के जे एक दिन बाजार ल चल के लागे आ जते सामान तमान है ना छूटल से अपना सब ल लेब के तो चल जते अपना सब। भैया के कह में लाज लगैत रही गे। हां दीदी। गो गे रुक, तू छोरी कैला चिचिया है ओतेक? कथी भेलियै गे? उ संतोषी चल न, चल न पहिने दोगले चल त गे, खाली लड़ाई करे छौ। मिता। हाँ। एक बात जानै छियै? कोन बात? अरे बा सुनू ने कहै छी। अरे बा। ए काल्हि खनी गेलै साँझ में। हाँ। उत्तरबारी टोला में। के? हम। हाँ, ओहिने हाँ। घूमे फिरे अहाँ न रही। हाँ। अहाँके हम खोजबो कैली तब अहाँ नहीं रही। हाँ। तऽ हम अकेले चलि गेली। हे हाँ। ओहि टोला में न रहला उ। के? अरे उ कन्हा। कन्हा? कन्हा के बेटी। कन्हा के बेटी? आ नेंगरा के बेटा। अरे बा, नेंगरा के बेटा कन्हा के बेटी? परसू भोरे भाग गेलै। ए भाग गेलै? रे बा अहाँ के नहीं रे मालूम है? तोरी के वही ओ हाँ। ओ छौरी हमरा मन पर छलै। जाऊ जी अहाँ कतऽ छली? उ छौरी ओहि कन्हा के बेटा जोरे भाग गेलै, पूरे गांव हल्ला है। ओ तोरी के कहलियै हम ओकर जोरे बियाह करब। ए सब ओहने जोरे बियाह करब। हाँ तऽ कन्हिये छलै ने तऽ हमरा कन्हिये ठीक लगै आ है। सार कन्हा के बेटा बढ़िया छलैया। आब ओ कन्ही उ हे तऽ कन्हा के बेटा से हम छियै नीक। न तऽ कन महाराज तऽ कन्हा के बेटा से अहाँ से नीक छी तऽ अहाँ जोरे करित ना, भाग गेलै। चलू। छोड़ दे आप कथी करे किस्मत अरे से मैंने पूरे गांव हल्ला है, भाग गेली भाग गेली भाग गेली से कह के। काहे बा मिता? हैं? कथी? कुछ देखै छियै? हौ कहाँ कुछो देखै छियो हमे। मिता। हैं? सुनू ना, दमकल दमकल। दमकल? हाँ। तऽ दमकले जे बियाह करबी, हैं? दमकल के खोलू ना, बेचब बढ़िया पैसा, 2-4 हजार 5 हजार रुपया में। हैं? कोई नहीं, कतौ नहीं। ठीके बा। रुको मिता, ये रुको। हे, नहीं कोई, कोई ए, हाँ। नहीं, नहीं। हे, ये ते भारी दमकल केना के उठेबही? खोलू ना मिता, नहीं कोई। एना हे, एना ई मिता, एना करू, दमकल तऽ नहि उठाबऽ सकबी। बोलू एक एकटा चीज खोलि खोलि ले। खोलू ना। सारा गोबा तेलो है। हौ मिता, हे तेल है, हौ खोलू ना महाराज। अथी ला, दीवाल ला, दीवाल। हे नहीं कोई, नहीं कोई, नहीं, नहीं कोई। खोलू ना, खोलू ना। खोलो, खोलो। रुको, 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 रुको। खोलू रे तोरा। उठा उठा, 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 उठा। ये था, हाँ, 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 रुका। सब के था, हाँ, हाँ, रुका। यहाँ चल के दौड़ गया हाय, है। हाय, क्या, हाय। कथी कर छलो, हाँ? हाय। हाँ, हाँ, कथी कर छलो तू सब? पानी पिए लगे ओरा कर दे। हाँ, हाँ। पानी पिए ला कल में कि ओई में? ओई में का कुछ डाल कर दे, हैं? हाय। कथी वाले दीदी, कथी कर छोड़ा ना। ई सब दमकल के ने ने उनार छले हम भैया के, ई सब स्टोर में चलो दमकल अपन। ए, हम बुझि गेलियै। ओ दिन चोरी तू ही सब केने हो। हाय। तोरी हम सब, हम चोरबा सब बुझाइ छौ हम सब। त कथी कर छलो हमरा दमकल के? केहन आदमी है एना के केला पलटैले छलो है चोर बुझाइ छै शरीफ आदमी के सो हीरो आदमी के तो तोरबा बुझाइ छौ हाँ, है, है। हीरो कहाँ ने कथी कर छलो दमकल में से कहो साफ साफ से नहीं तो कुछ ना कुछ कुछ कर देलिए हमरा भैया के कहबे तो बार बार कथी भैया के करबे हां हम कुछ नहीं दमकल के कथी कर छलो कथी दमकल के हम कुछ करबे कथी कर छलो देखी देखी का हाथ में लागल है भैया हे अथी करे छलियौ मतलब हल्दिन घूरे है कि ने भैया हां अरे कथी भेलो एखने कथी मंदिर हमरा घुरते तोहार हैं? भैया कथी भेलै? कथी कर चलो ई सब ना अरे ई सब के चीज दमकल सब के एना एना करी ना, ना, छलो ना, है, गलत देखो बात ना है। हाथ में हां हां अब झूठ बाजी है हम सब बनाना नहीं करी दमकल चोरबै छलो भैया कते का लोग सब चीज सब चोर सब छे ई सब भैया चोर छै हे, हे, ले हे, चल हे, हे, ने ने भैया ए केहन बात कर हम चोर बुझाइ छी चोर नहीं बुझाइ छी ना हम आँख से देखले तो दमकल चोरी पे छलो भागली अरे लाठी लाठी ना ना रुक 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 कोन हम तो चोर चोर न छियै झूठ झूठ बाजी ए कोन गाम घर से तोरो के तू ऐ ऐ ऐ गाम घर है ऐ गाम देखी दीदी आवाज कना गई छे चोर हम के। परसुआ खून ओकर भुटुआ के चोरी भेली इहे सब चोरी ई सब मोटर चोर छै। हम रुक रुक लाज में लगिया हमरा सबके धन संपत्ति के कोनो कमी है से हम ताहि दुआरे चोरेबै मोटर चोरबै छलै नहि धन संपत्ति ताहि दुआरे की हम सब चोर न छियै आँखि बेटे कहै छियै चोर ए लाठी आन के चल है भैया, हे। चोर न छियै चोर नहि छौ तऽ कथी छौ से कह। चोर पानी प्यास लागल छलै कि प्यास लागल छलै कल में पानि पीही कि दमकल उठा कऽ हां दू रुक सुना हम कहै छियै हमर बात ए दोस्त आँखि भागो भागो जे भागि गेलो जो नीक से पकड़े ले भैया के ता ए तोरो के कने रे घरे में रहले त कतऽ गेल छली हाँ हम सब घर ही छलिए उ ओकर उ संतोषी। संतोषी के झगड़ा होइत छल तऽ ओहि से चल गेलै कनी तोरो के एहन से हम समझा गेल रहो जो दमकल बाहरे में सोच आइ चोरा ले तो कह के लेन त नहीं चोराइल के ना देख लेलिए देख लेलके दी हाँ एना उल्टेपते छलै तऽ हमर नजर पड़ि गेलै हम तले ओहि चलि एलियै आइ सरबा सब तऽ भागि गेल बुझली ना दोसर दिन ओकरो की करै छै ले चल घर चल ले आब से आते रहलो पड़ते नहीं